देखिए बीना जी, सबका काम हो गया है ना? हाँ सर, सब सबके खाता में पैसा पहुंच गया है ना? सर, सबके पैसा आबि गेलै, एको गो नहि छुटलै हमरा क्षेत्र में। देखिए, जितना अच्छा काम कीजिएगा सरकार उतना ज्यादा प्रोत्साहन देगा अपने लोग को। अरे सरकार का तो कामे है हर एक घर में हर एक आदमी को 10-10 हजार रुपया देना। इससे क्या होगा, अपने लोग का छवि बनेगा, अपने लोग का प्रोत्साहन होगा। जी सर। तो कोई छूटा नहीं ना है? नहीं सर, हम तो एते तक कि आइ काल्हि जे नया नया कनिया सबके शादी भेलैया ओकरो सबके जे छै हम जोड़ि देलियै। हाँ, तो अभी तक में जितना फॉर्म दिए थे हाँ। सबका तो पैसा आ गया होगा। सबके अकाउंट पर पैसा आबि गेलै हन। आ नया वाला ग्रुप सब जो जोड़े हुए थे हाँ। वो वाला पेपर हमको दे दीजिएगा लास्ट में, अच्छा, उनको ठीक भी हम भेजवा देंगे। हाँ, कोनो कोनो जे छै ने ओहिमे किछु काम बाकी छै तऽ ओ पूरा पेपर जे छै हम अहाँके भरि कऽ जे छै हम दऽ देब। आ वो जो आरती देवी थी, आरती देवी, हाँ, उनका हो गया है। आरती देवी तो मतलब उनका भर दिए थे। अब हमको लगता है उसके खाता पे पैसा आया कि नहीं, हमको लगता है शायद आ ही गया हो, लेकिन वो अभी है नहीं, नैहर गई। सबको तो आ गया हैं, हमर पैसा काहे नहीं आया हैं? यहाँ पे मीटिंग हो रहा है हैं? रोज जो है से यहाँ पे मीटिंग करता है हैं? हम लोगों को पैसा क्यों नहीं आया, क्यों कौन नहीं है? आया? कौन है, क्या नाम है इनका? बेला चकलापुर वाली। अरे इसका नाम झुमरी तलैया देवी नाम है, हैं? अच्छा, इनका पैसा नहीं आया, क्या हुआ? 3-3 बार फॉर्म भरे और ये जो है ना एक नंबर का जो है साथी है, धोखेबाज है। अरे बस करू, ऐसे नहीं बोलिए, ऐसे नहीं बोलिए, हम अब पूछते बताइए। हैं। हैं? आप कौन है, आप कौन है सर, बताइए तो। अरे हम सर हैं। सर है ना? हाँ, सर हैं? हैं। आप बताइए, सबको गांव में आ गया पैसा। मर्दाबा केना आबि गेला, ओनाहितो भी हेड सर आयल है। अगर जेकरा पता चलि जेतै कि एकर फॉर्म हम नहि भरलियै तऽ बुझाइ हमरा नौकरीसँ हाथ धोइ पड़तै। कोइ तरह एहि दुनू मौगी मर्दबाके हमरा लेपटाबे पड़तै। बीना जी, सबको ये बताइए तो ये काहे इतना हल्ला कर रहा है? सर बैठू अहाँ। हल्ला काहे नहीं करेंगे, ये हमारा फॉर्म साइड की है, हैं? तै दुआरे पैसा नहीं एले ना, जाइ छै ओकरा छोड़बै नहि, थाना जाइ छै कंप्लेन करबै। अरे ओकरा जा, की बुझा पड़े, ओकरा की बुझा पड़े? अहाँ सब जे है तम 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 कर छै। कते बेर कहली कि हम फॉर्म भरि देली हन। आ देखिए सर, इनका फॉर्म हम भर दिए, ई खाता चेके नहीं करवाती है, इसको खाता में कुछ प्रॉब्लम हुआ, अरे इसीलिए क्या नहीं धोती करती। है? अखन ये चेक करा के एले हन, का गाय पर। अखन ये चेक करा के एले, पैसा नहीं आयल है। 3-3 बेर फॉर्म भरल के बात के समझू सर, जरूर ओकरा हमरा से कोनो दुश्मनी है, त्या द्वारा हमरा जैसे गांव में साइड कर अरे देने आपका हैं। खाता बंद हो गया होगा, चला गया होगा। नहीं सर, मैं चेक करा के आई हूँ, बोलता है कि आपका खाता में पैसा नहीं आया है। गे मुगे अंग्रेजी में केला बाजै छी हैं? बजल है चाहे ना, कोनो गलती सलती बजा देतो त बुझै छी हैं? मैथिली में सर। अरे अहाँ के घर वाले सर, तऽ हम बैंक पर गेल छलियै, हमरा खाता में नहीं आयल छै पैसा। नहीं आया है? नहीं। बीना जी, जी। क्या हुआ है इनका, क्या मामला है, हमको बताइए थोड़ा। इनका पैसा नहीं गया होगा तो भेजवा देंगे। देखिए सर, हल्ला बात करेंगे। एना है, ई हमरा से ने कोनो दुश्मनी निकाले है, त्या द्वारा हमर फॉर्म साइड के नहीं है। अरे छोड़बै हाँ, नहि। दुश्मनी निकाले छियै, हैं? दुश्मनी निकाले छियै। जहन अब अहाँ एते हमरा कहि रहलियै हन तऽ बात हमर सुनि लिअ। हाँ। ओनाहिते भी सर। हाँ बोलिए। देखियौ, एकरा से हमरा आपसे दुश्मनी छलै हन। हमर जे है एक एकर खेत आ हमर खेत एके साइडमे छै, बुझलियै? आ जे है हमर खेतमे एकर माल जाल चलि आबै तऽ नहि गारि पड़ै छलै। हमर बकरी जेकरा खेतमे चलि गेलै तऽ हमरा 10,000 गरिए नहि रहै, ताहि दुआरे एकर फॉर्म हम नहि भरलियै। अरे आप देखिए, गलती किए ना, गरिया गया, अरे आप गलती किए ना, ये पैसा तो सरकार दे रहा है। बताइए तो पड़ोसी में लड़ाई होता है, आप लोग ये सीएम होकर नहीं ऐसा काम अपना घर में कीजिएगा। से निकाल के दै छै आप हमरा चुप सबके। आप चुप, हम बात देखिए कर रहे सर, हैं। वापसी दुश्मनी हैं? ओहो बकरी के खातिर। बीना जी, केहन छियै, उनका भी केहन फॉर्म छी? भर दीजिए और उनका पैसा उठवा देते हैं। लड़ाई नहीं कीजिए, अपना में लड़ाई हो नहीं जाएगा। सर, आप हमारा पैसा नहीं चाहिए, एकरा नौकरी से हाथ धोएबे, जाइ छी कंप्लेन करबे। चलिए थाना, अरे, थाना चलू, थाना चलू। अरे हड़बड़ाइए नहीं, आप लोग काहे हड़बड़ा रहे हैं इतना? बताए बताइए नहीं आपका यार नाम- क्या नाम बनाएंगे है आपका? ए, बकरी है उसका आया था हमारा खेत में तो हम गैर नहीं देंगे हैं? अति मेहनत से जो है सो खेती करते हैं, आ तब जो बकरी से चरा लेगी तो हम छोड़ देंगे। अरे क्या नाम है आपका बताइए। बनुकवा देबा। बनुकवा देवा नाम है। मोगी गे मोगी बनुकवा देवा नहीं हैं? तो हंस कर ले दै छी यार।